नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और आइ अपने सबके बताबी जे शीला मंडल जे फुलपरास विधानसभा से नवनिर्वाचित भेली है, विधायिका पद पर नवनिर्वाचित भेली है, जे रू से लड़ै छलथि हैं और एहिठमा 10,000 मत के अंतर से विजय भेली है। कांग्रेस के कृपानाथ पाठक के ओ हरेलथि हैं और पहिल बेर ई चुनावी मैदान में उतरल छलथि हैं और बहुत बढ़िया एकटा नीक मत के अंतर से जे छै से हरा के और फुलपरास विधानसभा पर अपन दावा पेश केलनि हैं। तऽ हुनकासँ जहन काल्हि खुना अपने सबके बताबी जे काल्हि क्षेत्र भ्रमणमे ओ जीत के पश्चात पूरा जनता सबके आभार व्यक्त करैके लेल ओ पूरा क्षेत्र भ्रमणमे निकलल छलथि हँ। वएह क्रममे ओ मधेपुर आओर सङ्गे सङ्गे जे एहिठुमका आसपासके पंचायत सब छै ताहि सबमे पहुँचल छलथि हँ। और इएह क्रममे हमर मिथिला 24/7 के जे हमर सहयोगी छथि ओ ओहिठमा पहुँचके हुनका सङ्गे एकटा खास बातचीत केलखिन हेँ। ओ बातचीतमे जे फुलपरास विधानसभा के आगू विकास के जे नया रोड मैप हेतै ताहि सम्बन्धित किछु बात सब कहलनि। एहि चुनावमे हुनका की केना अनुभव रहलनि ताहि सबके बारेमे बात केलनि। तकर बाद जे छै से फुलपरास के जनता के की केना कहलखिन हेँ, आगू विकास के लेल की सब करतथि ताहि सब सम्बन्धित बहुत रास गप सब जे छै से मिथिला 24/7 के हमर जे सहयोगी छथि हुनका ओहिठाम सङ्गे पहिल बेर अपने सबके बताबी जे जितला के पहिल बेर जे छै से हमर सबके सबसँ पहिलुक कवरेज जे छै शीला मंडल सङ्गे से हम अपने सबके देखायब। और तऽ बेसी विलम्ब नहि करैत अपने सबके लऽ चलै छी जे की केना हुनका सबके शीला मंडल के द्वारा की सब कहल गेल, नवनिर्वाचित भेली है फुलपरास विधानसभा से हुनका द्वारा की सब कहल गेल से अपने सब सबसँ पहिले सुनी। जनता के भी हम नमन करै छी और हम आइ जे विजय भेली हन सबके विजय छै, हमर अकेला के विजय नहि छै, ये हमर पूरा फुलपरास बात सब जनता के विजय छै। और जहाँ तक अहाँ कहै छियै जन कल्याण के बात, तऽ ई हमरा जे हम वोट जे लेली हन विकास के नाम पर ही लेली हन, सबका साथ सबका विकास। तो और जे एहि पर सात निश्चय योजना पार्ट 2 ऑलरेडी हमर माननीय मुख्यमंत्री जी बनेने छथि। तऽ जब हम अहाँ पिछला 15 साल से देख रहल छियै कि जते योजना बनलै ओहि अनुकूल धरातल पर देखाई भी दै छै। आइ देखियौ बॉल बत्ती सब जगह पंखा लगल छै कि घर घर पहुँचाना है तो पहुँचाना है। नल जल योजना हो, सड़क योजना हो, लड़कियों के लिए सब चीज जो जो चीज कहा गया वो पूरा हुआ भेल पूरा। अच्छा। तऽ आब तऽ अहाँ जे जानि रहल छी कि हमरा बादमे भी पार्ट 2 छै तऽ ओकरो पर हमसब 5 साल काम कऽ के अहाँ सबके देखा देब। तऽ ई जे एखनका जे चुनाव अहाँ लड़लियै हँ, अहाँके पहिलुक चुनाव छल, अहाँ सङ्गे पुराना जे छै कैंडिडेट सब छलखिन हँ, बहुत जैसे फाइटिंग एहिठमा देखल गेलै हँ, तऽ अहाँके कतेक ई अनुभव केहन रहल एहि बेरका जे चुनाव लड़ैके? अनुभव के हम की कहू, आब तऽ अनुभव तऽ जब हम कर्म करब तब अनुभव देखब, अखन अनुभव देखे के तऽ अवसर तऽ हमरा देली हन। आब हम आगे हँ पुछलहुँ हँ जे इलेक्शन के दरमियान में केहन अहाँके एतुका जे छै माहौल लागल, केहन अहाँके पक्ष में केना वोट भेलै से? देखियौ अनुभव की हेतै, हमर मधुबनी के हम बेटियो छी आ पुतोहु छी, ई तऽ हमर परिवार के हिस्सा छलै। मिथिला के भाषा हमहूँ मैथिली बजै छी, संस्कार एक, सब चीज एक, तऽ हमरा की अनुभव हैत, हमरा अपने लोग जे कहने लगल। अरे कभी कहीं ने कहीं थोड़ा सा वादो विवाद होइ छै तऽ जब घरमे अबै छै लोक तऽ घरोमे हंडी रहै छै तऽ ढनमनेबे करै छै, तऽ ई कोनो बात नहि छै, ई सब कोइ बात नहि। और जे एखुनका नीतीश कुमार और मोदी दुनू आदमी के जे चेहरा पर में ई चुनाव लड़ल गेल रहे, तऽ ई दुनू आदमी के जे जुगलबंदी केहन यहाँ सबके जैसे प्रत्याशी छी और एनडीए अगिला सरकार बनाबै छै, केहन काज हेतै, केहन विकास के लेल? जैसे बिहार में जैसे बहुत पिछड़ल इलाका छै, तऽ बिहार हमहूँ सब पिछड़ल इलाका से अबै छियै, बाढ़ि से बहुत ग्रसित रहै छै, ताहि पर मे की कहऽ चाहबै? देखियौ जहाँ तक मोदी जी आ नीतीश जी के हाथ कंगन को आरसी के, आ अहाँ तऽ देखिए रहल छियै काम, एहिके आधार पर हम देखियौ आइ हुनका महिलाके प्रति भी आरक्षण छनि 50%, ओकरे नतीजा जे छै से हम आइ यहाँ छी, सब कुछ छै, सब हुनके अथी देन छनि। और जहाँ तक बाढ़िके छै तऽ देखियौ बाढ़िके लेल ऐसा नहि छै कि पुल पुलिया नहि बनि रहल छै, जहाँ तहाँ निर्माण भऽ रहल छै और काम चलि भी रहल छै। कोरोनाके वजहसँ कतहु कतहु काममे लेट छै आ लेकिन देखियौ ई छै ने बाढ़ि जे छै से कुछ तऽ मानबै कि प्राकृतिक आपदा भी छै, तो देखियौ एहिपर बहस करब तऽ बहुत लम्बा बहस भऽ जायत। एहि दुआरे कि देखियौ जे अहाँके ये की कहै छै नदी छै, देखियौ जनसंख्या धीरे धीरे बढ़ि रहल छै। तऽ एक्चुअलीमे होइ छै कि कतहु भी बाढ़ि जे छै, जेना पहिले रहै नदी जब रहै छलै तऽ बहुत दूर तक घर घर नहि बनै छलै, कतहु घर नहि देखाइ दै छलै। आइ काल्हि देखै छियै अहाँ नदिएके किनार लोक घर, तऽ ककरो अवरुद्ध करबै तऽ परेशान करै छै थोड़ा, लेकिन ताहिपर भी नियंत्रण हमर सरकार कऽ रहल छै। फुलपरासक जे अहाँके जनता भरोसा देलक, अहाँके जे छै जितेलनि, ओहि पर मे जे कि मतलब हुनका किछु कहऽ चाहबै जनताके लेल, फुलपरासक जनताके? जनताके हम जनता जनार्दन होइ छै, भगवान होइ छै, जनते मालिक होइ छै, तऽ ओकरे बदौलत कोइ भी राजा बनै छै आ प्रजा उएह रहै छै तभी बनै छै। हुनका कहैके जरूरत नहि छै, देखाबैके जरूरत छै, हम देखेबै। बहुत तऽ अपने सब सुनलहुँ जे की कहल गेल शीला मंडल के द्वारा आओर हुनका द्वारा जे छै से आगू की केना रोड मैप तैयार कयल जेतै। आओर दोसर ओ ई गप कहलथि हँ जे हम जे छै से कए कऽ देखायब, हम एखन किछु भरोसा नहि देब, हम कए कऽ देखायब, धरती पर जे छै से काज अपने सबके नजरि आयत। आओर लगातार खबरके संग बनल रहैके लेल देखैत रही मिथिला 24/7। एखन के लेल हम फिलहाल विदा लेबऽ चाहै छी अपने सबके संगे। जँ एखन तक चैनलके सब्सक्राइब नहि केने होइ तऽ चैनलके सब्सक्राइब अवश्य कऽ ली। अगर वीडियो नीक लगैत हुए, खबर नीक लगैत हुए तऽ वीडियोके लाइक करी, शेयर करी, कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्समे अवश्य लिखी। आओर याद राखब जे अहीँके सुझाव पर जे छै हमसब नीकसँ नीक बेहतर करैके प्रयास करै छी, ताहि दुआरे अपन सुझाव कमेंट बॉक्समे अवश्य लिखी। एखनका लेल फिलहाल विदा चाहब, धन्यवाद।